देखो पद्मिनिया के अखन तक झाड़ुए लगा रहल छै गे। आब कथी जे छै से तोरा कथी के गौरव छौ आ कथी के गुमान छौ जे एते बजे के तू उठै छीही? आँय, पहिले तऽ हमर बेटा रहे सोन सनक हीरा हमर बाबू, तऽ कही की जे अहाँके बेटाके हम कपड़ा लत्ता खींचऽ लगै छियै, तेल मालिश करऽ लगै छियै, ते एते बेर के जे छै से उठै छियै आ काममे फसल रहै छै। लेकिन आब के छौ गे? के छौ गे? सब काज तऽ करते छियै। गे, कथी करै छी गे? आँय, कुहरि कुहरि कऽ करै छै। तोरा चलते हमर ओहन जे छै से बाबू हमर सोन सनक चकेट सनक हमर बेटा रहै जे चलि गेल, बुझले? ई कुहरनी तऽ हमरा भगवाने दऽ देलखिन जीवन भर के लेल। मांग के सिंदूर छिनेलखिन तऽ ये हमरा कुकी के सनेश दऽ देलखिन भगवान। सुन, अगर कुहर है तऽ कुहर, लेकिन ई जे छै से कोई नहि तऽ एन्ने कुहरै छै, एन्ने कुहरै छै। घर के हमरा जे छै से तू सत्यानाश करै छै। हमरा बेटा के तऽ खैबे कैले, आब हमरा घर के सोहि देले मे एहन कलमुही। छथिन माय, कोनो अपना घरवाला के केना खा सकै छी? हमरा नसीब में इएह लिखल रहे, एतबे दिन के सुख। एना नहीं बाजथिन तऽ। आहा, तोरा नसीब में लिखल रहो। केहन जे छै से चमचिकनी मौगी चमचिकनी जगती बोले छै। देखी ने पड़ोसी में जे अपना बेटा के ठाठ बास इलबास सकल के कते सुंदर लक्ष्मीनिया पुतहु ओकरा घर में छै, आ हमरा घर में केहन हरा शंखनी अइले जे अबिते अबिते हमरा बेटा के 6 महीना नहि भेलै बियाह के आ खा गेलै ई गे हरा शंखनी। तरह से तरह बुझै छी? हैं, तरह से तो सबके सोच लेबी तू। हिनू एगो औरत छै, कहै छी औरत से ज्यादा एक दूसर के भावना कोई नहीं समझ सकै छी। कहीं देला हर इंसान के अपना पे दुख, सामने वाला के दुख अपना पे रख के सोचे के चाही। गे मसो मसिया, गे विधवा, सबटा हम जे छै से समझ गेलियो, लेकिन सही हंसी खुशी से काम कर आ समय से खाना बना, समय से कपड़ा खींच आ समय से जे छै से हमरा तेल लगा, समझली? नहीं तो दबो मुंह के बढ़िया से तोड़। चल लगा, चल लगा। ये दाय, ये दाय, आय अखन तक झाड़ू लगा ले भेले आ एतऽ तुरंत ना कथी तू रचे छी गे? आय काल मोही हरा शंखनी आब शोधे पर लागल हन। बढ़िया से तोरा मरम्मत कर दे, मुंह के बंद कर करब आ टोला मोहल्ला के सबके नहीं जगह, सब जान जाइया, सब मौगी सब ठोली मारैया, हमरा दूसैत रहैया, जेकि आज तक केकरो हिम्मत नहीं है कुछ बोले के। आ जहिया से तू अइले हन बियाह क, तहिया से सब जे छै से बोलैया। मुंह के बंद कर। हमर कोन गलती ना? ये ये दीदी ओकरा कथी करै छथिन? हैं, कथी देखियौ, करै छी? भगवान विपत्ति देलखिन आ तैयो ओकरा चूरै छथिन ऊपर से। हैं, चुप रह, अन्याय होइ छै। अन्याय होइ छै। बेटा हरैले हमारा दर्द हेतै मौगी के। तऽ ओकरा नहि दर्द हेतै? कथी के दर्द हेतै? सोहाग सिन्दूर हरि भगवान हरि लेलखिन तऽ ओकरा नहि दर्द हेतै? गई मौगी, तू मौगी के बोला के लेली। अच्छा, जाउ। उ कहला हमरा बोला कानते सुनत ना हम। पहिले ई खा गे कल मुही तू लेली हने मौगी के बोला के, तऽ तू कहने रही तऽ हमरा अंगना के अरे तहन करे वाली के आयल छलियन कोदारि लऽ कऽ बेटा कनि हमर ताम तऽ ताहि दुआरे आयल छलै। ए, नहीं छोड़ा कोदारि, जाओ दोसर अंगना मांगि के लाग। ए, एहन अन्याय नहि हुअ देबनि। एक एहन अन्याय नहि होइ छै। भगवान दुख दऽ देलखिन कहत आ ई केना कऽ मारे पीटे छथिन? हैं, कहाँ से बेटा के ज्यादा करे दिया ने, ज्यादा करे दिया ने तऽ लऽ के जाओ अपना अंगना, जाओ जाओ। लऽ कऽ जाओ अपना जाओ। अंगना। हैं? ई झाड़ू लगाबै ला अखन तक आब तऽ बंजर भऽ गेलै। एहन अन्याय करथिन ई? आइ तऽ हम अन्याय करै छियै, हम बदमाश छियै, खराब छियै, तै पर दहरानी आ धाल छथिन एकदम गंगा के धोयल माजल, तऽ लऽ कऽ जाओ, लऽ जाओ। किया जेबै? किया एहि घरमे रहतै? तऽ नहि लऽ जेबै तऽ खबरदार, हमरा घर के कोई खबरदार कोनो बात नहि बोलि सकै छी। कोनो बात नहि। एक बार नहि बोलबै, केवाड़ी बंद अगर कऽ बोलबै लिअ। तऽ बहुत खराब बात भऽ जायत। तऽ केवाड़ी बंद कऽ लिअ, केवाड़ी बंद हैं? कऽ घरेमे मारि। केवाड़ी हम किया बंद करब? हम अपना अंगना घर में छी कि हम गेलहुँ ने अहाँके अंगना घर में? लबर लबर कर लाली हन के मौगी। करे ला एली हन मौगी मर्दाबा करे। ई बुढ़िया चंडाल छियै, चंडाल। चंडाल के नाव अगर कहली तऽ लऽ कऽ जाही तू। लऽ कऽ जाही तू, लऽ कऽ जाही तऽ कथी लए बियाह कहली? नहि छी बियाह कऽ। जो बोले। बेटो के खा गेलै, ओकरो खाइ पड़ला। बेटा के खाइ ला नहि। बेसी एक बेर हम बेटा खा गेली के तू हमरा बेटा खा गेलै के डनियाही। डनियाही के तू खा गेली के नहि ना, राक्षस हरा। राक्षस हरा शंख नहीं तही नहीं भय काटनी ते, भय काटनी ते। नहि, अपने भय काटनी छै। भय, मोके चल। अपने सो जाइ छौ, हम तऽ जाइ छियौ। जो बर्तन माजि लेगो, जल्दी जो। तू जो तकर सोचिया हमरा की हेतौ आ नहि हेतौ से। समाचार लगाबै छथिन हमरा घर। कतऽ चलि गेलै बुढ़िया घर छोड़ि के से नहि जान। घरमे ताला मारि दे, खाना पीना के बंद कऽ दे, गायब भऽ जाइ। की भेलौ? कथी लए भन भराइ छै। कहाँ भागि जाइ छी घर में ताला मारि के? ताला मारि के भागि गेलै। तू कहली ना जे माय के खेत तामै जो कोदार लागे झुलनी चाची अंगना से। हाँ। आ हम गेलियै ओकरा अंगना तऽ कोदार के तऽ हमरा भाफो नहि ओ बाजऽ देलकै। ओकर पुतोहु नहि छौ ललिया? मौसमतिया? हाँ। हाँ। मौसमतिया ओकरा तेहन मारि मारै छै जे की कहियौ, गाय गोर ओके नहि लोक डेंगा दै छै तहिना ओकरा डेंगाबै छलै आ बाप बाप चिचियाइ छलै ओहिठिन। तऽ आब की करतियै, लोकके देखल जेतै से कह, अगल बगल वाला लोकके तऽ हमरे साथे उल्टे लड़लै हन बौआ। ओ तऽ हइए है ओहन हरा शंखनी, देखै छियै ओ अपने मौसमात भेलै आ ओ पुतहुके मौसमतिये बना देलकै, दुनूके तेहने है कऽ। आ उल्टे हमरा कहै छलै अहाँ डाइन छी एना छी ओना छी, की कते झगड़ा केलको से की कहबै। कोदारि कैला देत हमरा लोक, अपने कीन लेबै बौ। अभियो तऽ कम से कम ओकरा सबके अकल खुलैके चाही जे एक तऽ कर्म केलकै तऽ सएह मरि गेलै बुढ़ियाके पहिले। हाँ। आ देखिए दोसर कर्म केलकै तऽ बेटो मरि गेलै आ तैयो ओतने गौरव है कन, ओतने घमंडी है कन। खैर दोसर के चिंता फिक्र नहीं ले, की बुझली? हाँ, ठीके अपन काम कहै रख, छै। काम कर, काम से मतलब रख। ला खाना ला। लेकिन तैयो बौआ लोकके भऽ जाइ है कनी, आइ अपने दुनू माय बेटा भऽ जाए तऽ की करबी, दोसर चलते तू मारि खेबे। अभी के दिन समय खराब है, तू जे भी कहे ला तोरे दू चारि गो गारि दऽ देतो, बाद दऽ देतो, तोरे मारि बैठतो। तऽ गारि तऽ देबे केलक आ उचित बात कहै के आइ काल्हि दुनिया छै, ई तऽ नहिये छै ककरो, जकरे जहाँ उचित बात कहै छै तकरे उल्टे फंसा दै छै, से तऽ बुझै चल घर छियै। खोल खाना ला। ठीक छै चल। खेतमे एते कीड़ा लागि गेलै, मैगी केना कानै छै ये? की भेल आ दीदी, कथी लए कानै छथिन? हमर तू ककरा नहि बुझल छै। ओ तऽ बुझलियै जे भगवान हिनकर एहि भारी वयसमे जे डाका देलखिन से केकरो कहै वाला छै? आ ताहि पर से हमर सास दिन रात हमरा संगे जे करैया से की कहू, अपना नसीब पर कनै छी। सुनू ने, नहि कानू, बुझलियै? लेकिन हुनकर सोचैके चाही काकी के जे एक तऽ माने बेटा चलि गेल दुनिया से आ पुतहुओ घरमे यऽ तऽ ओकरे देख कऽ हम आब धैर्य धरै छी। एगो पोता यऽ, आब एते दुख जे पुतहुके देबमे काल्हिके दिन घर छोड़ि कऽ चलि जायत, कोनो एहन बात हैत तब केकरा धऽ कऽ रहब? कोनो तऽ सहारो नहि छनि हुनकर। आँय, लेकिन की करबै आब, हुनकर ओहने समझ छनि तऽ आब दुख भगवान अहाँके तऽ देलक, बहुत भारी दुख देलक, लेकिन बर्दाश्त तऽ कऽ कऽ रहैए पड़त। नहि कानू, चुप भऽ जाउ दीदी, चुप भऽ जाउ, नहि कानू, चुप भऽ जाउ, नहि कानू। बच्चाके मुँह देख कऽ अहाँ धैर्य बान्हि कऽ रहू। गे दाइ, गे दाइ, कहलियै बर्तन माजि कऽ आबै लए आ तब जे छै से मीटिंग करि रहल छै। है, के बोललकनि तोरा जे एतऽ जे मीटिंग करै लए हमरा पुतोहु लगे? एना किया बजै छथिन ई काकी? अपना सास पुतोह मे होइया तऽ हम जाइ छी बोलबै लए? साउस पुतोहमे झगड़ा सबके होइ छै, हमरो होइ छै, हिनकरो होइ छै, एना होइ छै आ टोलो पड़ोसामे होइ छै। हम कहाँ कहै छियै नहि होइ छै हमरा घरमे झगड़ा, लेकिन ई जे अत्याचार करै छथिन है, अपना हम पुतोहु कथी अत्याचार करै छै? काल्हि खुना साउस जे छै से एते हक्काने लोर बेचारी कानै छलै, कहै छलै टटका खाना बना कऽ की कहौ सबटा हमर पुतोहु खा लै छै आ बसिया खाना बचल खुचल ऐंठ कूट दै छै, आ से लोग हमरा घरमे मीटिंग करै लए, हमरा पुतोहु के चढ़बै लए। हमरा साउस से सीखू जे हमर साउस बसियो रोटी खा कऽ अपना दुआरि धैने रहै छै, लेकिन अहाँके जब बेटा दुनिया से गुजरि गेल, है, आइ एगो पोता बेटा यऽ, सुनू, आइ जे बात जे छै पुतोहु से घर से चलि जायत तब केकरा धऽ कऽ अहाँ है, रहबै? हमरा हमरा पुतोहु के एखन बच्चा कहाँ भेलै हन? बच्चा नहि भेल है, 6 महीना बियाह के नहि भेलै हन आ बच्चा भेलै। मुँह सम्हार कऽ बात करू गो, ज्यादा एलखिन हन होशियारी के बियाल बनै। रहै ये? ओ के जे बियाल रहै? ओ आयल रहै हिजरा पमरिया। तोरे अंगना घर में जिस ओहिना कोन जे छै से के कहि देलकै रहे, कोन निराशी धोछिया कहि देलकै रहे जे ओकरा घर में भेलै हन बच्चा सब, तें एलै रहे पमरिया। तऽ हम की जानै? हम की जानै गेलियै? ओ तऽ गेल रहियै पर्दा पोस करे लए बसबारी दिसन, तोरी से आ जा हमरा अंगना से जाओ चुपचाप। मीटिंग करे ला एलखिन हन। गई मौगी गई, तू सौंसे गांव का जे छै से बेना बांटने बोलै छै आ सबके बोला बोला के जनबै छै, जमा करै छी। लोड स्पीकर तोरा आनि दै छियौ आ एहि गल्ला मे कना के फोड़ि देबौ, फोड़ि देबौ। आ सौंसे गला में टांगि कऽ जइहे सौंसे गाँव भाषण करै ला, हेला हेला हमर सास झगड़ा करै छै, हेला होला जोने के निराशी के बेटी, निराशी धोछिया। ये काकी कनियो उम्र के लिहाज हाय करल मुख करू। मुंह एकदम दिशा कंट्रोल रख। कथी कंट्रोल रखते? ये नीक बात कहै कथी छै, चल, कथी चल, होइ छै की? कथी हिलमिल हुआ? अपना सास पुतोह भी होइ छै तऽ हिनका हम जाइ छियै। जा पहिले चुपचाप। अहाँ तऽ गाँव के टोला कहि देलहुँ जल्दी, बहु जे छै से झोटा पकड़ि कऽ पोटा निकालि देब। हमरा उ पुतहु नहि समझियौ, टेंगरा देम घी जकाँ। टेंगरा तोरा आगे मौगी तोरा बजलियौ रहे? चल बजलियै। चुप। हम चल कऽ चलै छै जे अहाँके घर से आबैये। तू किया जे छै से बोलली? तोरा खातिर मौगी हमरा जैसे गारि देलकै। ई गारि दऽ के मौगी एलै तऽ हमरा जैसे से गारि दऽ कऽ जा रहल छी। हाँ, सबसे तू हमरा अहाँके गारि तऽ जेहन खा चालि रहत तेहन लोक कहबे करत। छोड़ देथिन। हाय, हम के छोड़ देबै गे? भाग। ताकि एक समय हिनकरो अयतनि। अखन जवानी तऽ देखबै छथिन, आ 5 साल के बाद आ 10 साल के बाद उएह पुतोह के असरा हेतनि, आ तखन हाँ हाँ हाँ, तू हे जे छै से हमरा एक चूरू पानि दीहे, आ तू हे हमरा जे छै से राशि। एते बड़का संपत्ति देलखिन अपना बेटा संपत्ति पुतोह के। हाय, तऽ तोरा कहलियो गे, तोरा कहलियो पंचायती करले, हमरा घर के मुखिया बनेला आइलियो ना टोला टपरा फैसला के करेला। टोला टपरा के चुप। रूल खराब गे मौगी गे, करथिन की तऽ सुनै कहबे छी? करबनि। हम नहि बजने छी। बाप, कते मार मारलक बेचारी के। कते मार? की भेलै? कथी के मतलब होइते शोर बर भर? हाँ, और दू चारि गो आदमी छै तऽ सब या सब हमरा घर में जुट के नहि तऽ सौंसे गाँव लोक गे धोछिया। हैं? देखी पहिले आब काकी। मौगी सब आबैत आबैत आ मुनसो है, छौरा सब आबऽ लगलै हमरा घर। ये बौआ। हाँ। की कहूँ खिस्सा, हम गेलियै पर्दा पोस करे ला ओने बसबारी दिस, आ ओने से घिर घुरलियै ना तऽ बेचारी के देखलियै एठन बाटी में पानि लऽ कऽ खूब खोबी खूब भऽ काने, बुझलियै? तब एलियै चुप करे ला आ कहलियै जे कथी ला कानै छी? तऽ न न कोनो काम अथी यदि कनिया से अपना नसीब पर कानै छी की। तऽ हम चुपचाप कऽ देलियै। ओने से जे अयलै तऽ ई बुढ़िया तखन से हमरा अथी से गारि देलक, हमरा से लड़ैया आ आ पुतहु के कथी मारलक। फुसुर फुसुर करै अरे छै हमरा मौगी? पता है, हमर माइयो एक दिन गेल रहे छोड़बे तऽ हमर माइयो के गारि देने। आ कथी फुसुर फुसुर कर रहल काकी, एना किया करै छै? अहाँके एको रत्ती लाज शरम नहि लगे है? हाय अरे मंगला। जहने बेटी तेहने पुतोहु। हाँ, एक तऽ बुझियौ एकर पति मरि गेलै, बेचारी के ऊपर चलि गेलै। अहाँ कम से कम बोल भरोस धऽ के एकरा ओकर रखबै। पति मरि गेलै? उ धछिया तऽ हमरा घर आयल आ छइयो महीना ने बियाह के भेलै, हमर बेटा सोन सनक ओहन बाबू हमर चलि गेल भौजी दुनिया नहि से। कानू। चुप भऽ जाउ। कथी ला करै छी? हइये हरा शंखनी। हम छेड़ा एक करम शंखनी। केलकै तऽ सएह मरि गेलै, एकर बूढ़ काका के खा गेलै, एकर ऊपर से बेटो के खा गेलै। एकरे चक्कर में बेटो मरलै आ बूढ़बो मरि गेलै। अरे ज्यादा जे सपोर्ट लऽ रहल नहि, छी आ नहि। ज्यादा हेमेन कर रहल छी, माया कर रहल छी, तऽ लऽ जो तऽ अपने घर में राखी ग। हम किया लऽ जइयै? आँय, हम किया लऽ जइयै? तऽ लऽ ले, कह ले बड़का दरेग छौ, बड़का छी, तऽ कह ले ने बियाह आ रखिए तू बहू बना कऽ घर में जो ने। बहू बना के रखते घर में? हमरा घर नहि के कानू। गेलखिन हन पंचायती करे ले। लेकिन जे कहियो बौआ, बहुत अन्याय करै छै। है, है, दिमाग खराब भऽ गेल की? बता भऽ गेली ना? हम बता के बढ़िया से तोड़ देबै आइ, हम बढ़िया से। नहि मारतै। नहीं रहते बांस ने बाते मौस नहि मारतै। एकरा हमें दुनिया से उठा देबै तभी सौंसे गांव के लोग के इकट्ठा करनाइए निकलि जेतै। अहाँ एना नहि करियौ जे कहि देली हन। केना नहि हम तऽ करबै? पांच गो समाज मिल के सबके अहाँके बान्हि के पिटवा है, दे देली हन। केकर अहाँ दिन जे छै करबै जे सबके हमरा पिटतै? बेटी पुतोह के करबै तऽ अहाँ पर सब सब अहाँ देखले देखले हम सब जाइ सिखतै। छियै, हम केकरो बेटी पुतोह के जाइ छियै बज्जर खसबै ला, आगि लगबै ला, जे हमरा झगड़ा करतै, हमरा बहिन के पिटतै? ई जे एना चमकै छथिन एना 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 कऽ कऽ, अगर ई हाल हिनकरा बेटी के साथे होइतै ने तब ई की तब की करतै? ए त हम बेटी के जन्म देबे नहि करै छियै जे हमरा बेटी नहि के कहू। हेबे कर। एकरे जगती है कुकर्मी कल मुही जगती है। नहि छै हमर बेटी, हमर बेटी तऽ केहन छै, रानी के रानी, आ केहन जे छै से लहलहाय छै, सोहाग से छै। रानी है जहिया जब बेटी पर आँच आयत ना तब तब पता चलत। कथी हेतै हमरा बेटी पर आँच? अपन रे, दुख होए ना तब पता चले तोरा दोसरा के ज्यादा जे दुख। छै से मोह करे जा दू टुकड़ी हो छै, फाटि रहल छौ, तऽ लऽ जो, बियाह कऽ कऽ अपना बहू बना ले। हाँ हाँ, हम लऽ जेबै। जो लऽ जो। जब तक अहाँ से दूर लऽ के आउ। हाँ जो कऽ ले। अभियो इंसानियत जिंदा है दुनिया में। हाँ जो। हम केकरो कष्ट नहीं देखल जाए, हमरा से बर्दाश्त जाय नहीं तऽ भेल तोरा जाए। घर आ तकर अभी बाद बेचारी के तोरा उम्र रे की भेलै है? उमर की भेलै हन? बौआ, ई की करै छी गाँव समाज? तब तोरा पता छौ। नहीं भौजी, ये एहन कोनो बात नहीं। आइ नहीं काल्हि देखियो कोई भी विधवा औरत होय, ओकरो जिंदगी जिए के अधिकार है, हक है। विधवा भऽ गेलै तऽ एहिके मतलब कि ओ बियाह नहि करतै, ओ अपन जिंदगी नहि बसा सकै? ओकरो हक है, अधिकार है कि ओ अपन खुशी खुशी जिंदगी दोसर बियाह कऽ के जिंदगी अपन काटि सकै है, बिता सकै है। जो ने भगिए हैं। कथी? पता चलतौ तोरा, जो। सबके अपना अपना नसीब से सब चीज मिलै छै। हाँ। बौआ, अहाँ ई कदम उठा कऽ बहुत नीक काम कैली जे एक बेसहारा के सहारा बनि गेलियै, बुझलियै ने? बस आइ से बुझियो ई झंझट झगड़ा सब खत्म। आइ से ई साउस नहीं है, अब हमर में साउस भेल, हम अहाँके पति भेली। आइ से अहाँ मौसमात नहीं, अहाँ सुहागिन छी, सुहागिन। चलू अब लिउ आ राज फैल से करू आ भोर थरिया खेम आ भरि गाँव चिचियेम। गे दाइ, गे दाइ, ठीके ने है तऽ ओ छौड़ा बियाह कऽ लेलकै, हमरा पुतहु साथ चलि गेलै। हम तऽ कहियै कि जे शायद हाटि दबारि देबै तऽ चलि जेतै, लेकिन मांगल।